कथी काम में पेटै छियै? ए गुज भऽ गेल है की कहू। हाँ के बताई हाउ ढील। अरे तोरा ढील केना फटि जाइ रे अर्जुन? केना फिर जाई हमरा की का? सुतै छै दाइ लेतै ने आ बुढ़िया के ढील न ताकि दै छियै, ओकरे ढील पर दाइये के ढील अथी भेल। ये आब टाइम मिलै है एते काज करऽ के। कथी कहलियै अहाँ? कहलियै हाँ। बाबू कथी ला एते कंजूसी करिए हरेक चीज में? ए ओ पुराना आदमी है, न जानै छियै उ कंजूस आदमी आइ छै कंजूसी उ। सागो सब्जी हरियर हरियर खाय लागी कते दिन भ गेल, मन चटकै है जे कखन हरियर तऽ हमरा तरकारी तऽ खाउ। हाँ हो, हम कहै छी चाउ चाउ कीन दिअ तऽ केना करी रहे बुझाइ खून कऽ देतै। चॉकलेट एगो किने नहि देतू आ। आ सूर्य से ओहने हाँ पहिले ओहने करे हम सबके रही तऽ। हाँ आइ से अहाँ रहै छी, अहाँ नहि जानै छी। तऽ नहि हम बियाह हुआ से पहिले। आ फेनु देखती बाबू ओहि हाँस वाला के जे से बेइज्जती करते। एक देखी ना हाँस वाला सब एको रति अथी करे है। हुओ नहीं। हे, एक बात कहो, हमरा तरुआ खाए के मन करिए। तरुआ खाए के मन करिए तऽ रहत तऽ तरकारी फरकारी तब ने उतारि देब। बाबू के कथी कहू हम? दाई कहाँ है? घरे में है। दाई घरे में रहे जी बुढ़िया। हाँ या छियो। दाई छे? हाँ। ठीक है, मैं ए बरात। तऽ बूढ़ सूढ़ कतऽ या जेतै? आबै छी। आउ ने बैसू ने, उठि जायत बेटा, ओहि साइड कहै आइ दाई, दाई बैठ ना। आउ ने बैसू ने। आइ के दाई बैठ ना। ढील मारे उफरल दवाई उवाई लगा ले छै कैला ना। केस ताकि दै छै कनिया। कथी ला केस खोलै छियै? खुलि जाइ छै तऽ कथी आइ के दाई आइ बाबू देखे छै केना रहै छै, कोनो एते चटपट मन करी खाय के, देह में अथी न लगैया। कथी कहे खायबा से? कथी खाई? ओही छोरा तरुआ कहै छै खाय के मन करे। अथी तरुआ। तरुआ खाय के। आलू के। अब बोलैयै कहियै। नहीं ओकरा नहीं कह, बाबा के नहीं कह। कहे ना, के, के, के दाई, कहे ना बाबू के। बौआ, बौआ हो। माय छै? हाँ, एनिया बना। कथी भेलो? कहै छियौ कथी? बौआ सुन कहै छै कि तरुआ उरुआ खाय के आनि दहो ना। चुप, तरुआ खाई कहाने? तरुआ खा के मन खराब करे के सबके? आइंदा ना बहुते दिन से खाई। ए, तरुआ से पेट खराब होई है। अर्जुनो के काम के तरुआ खाई है? अर्जुनो कहै जे तरुआ आइ हो, खाय के मन हमरा पता न लगे जो पोतो पर न दया लगे। अरे ई दया माया लागे का कोन चीज? दया माया नहीं लगे त एहने कोठा सब बना दी तोरा। हम मरबै त लाज के ल जेबै। गई दाई। आँय? सुनी बाबू कथी कहै छै? कहलियो हम, ओकरा नहीं कह बाबा के। आनि दहो। कुछो नहीं, वो चारो घर में कि नहीं, आलू होतो। हाँ। आलू के चटनी आ भात कर कह कर लेते। तरकारी आनि दहो ना। साग ए, सब्जी। तरकारी ढौ बड महग है अखनी। कुछो नहीं, साग सब्जी राख देथुन ना। आ दाइयो आलू है घर में। ओ दाइयो के खाए के मन करे आय। हाँ। अब केते दिन जीती बुढ़िया? रसगुल्ला खाए के मन करी, रसगुल्ला आनि हो देबै। हो बाबा। ऊपर में खौआ है। जा जा नहीं खेतै, नहीं खेतै पापा जा। एक एक टा पाई के केना के जोर में छी से हम जानै छी। आ त होते त जा। आलू के चटनी आ भात कहीं करते। देखली? कहै एक छै। राति कहली केते भड़कलै या। हाँ। कथी ला दाई कहलियै बाबू के कहै छी? हाँ। हे त हमरा, हम त बुझली हमरा पर भड़क दी। ई दाइयो पर केते भर जोर से भड़कलै या। नहीं आनि दै छै। आ ई छोरा मुँहे मुँहे कहै छै कि न कहो, न कहो पापा, न कहो बाबा के। आ देखियो सेहे भेलियै केते भड़की। ओहि दिन कहली बड़ी कीन दे 1 रुपया के से। नहीं त आलू के बाबू? हाँ। हो। उ न कीन देतो। पापा आलू छिते तरुआ कोला में अपना सब लुका के। हे एक बात कहियो? सुन, सुन। सुन। अपना सब आ हमरा नहीं कहवा। ई हाँ। हाँ, हाँ। ओहने करै छी। हाँ। चल बेटा, चल यार बताऊं कनी। चल, चल, चल दाई। चलो जल्दी। केते दिन तू जीवे या से बाबू के एक रति माया तेरे न लगी। बाप रे भाई, कते दिन के बाद आई घर में तरुआ बनी है। अर्जुनो के पापा कहै छलै बड़ मन लागल है, अर्जुनो के बड़ मन लागल है। आई सब खा लेते। हमर बुढ़बे ही जे एते कंजूस है, एकटा चीज नहीं साग सब्जी तेना खाए के मन करिए। आई सब कोई मन भर के खा लेते। हाई लाग तैर ले छियै, 2-3 प्रकार के तरुआ तैर ले छियै। ओहि दीदी के कहली परोड़ दिए, देलकै ये। हमर बुढ़बा है एकटा जे कोनो सब्जी के छिला दिया तऽ लाइबे नहीं दै है, सब महगे है, सब महगे है, तऽ लोक महगा है तऽ लोक नहीं खाइ पियै है। एते कम कंजूस भेलै ये कि जाने गेली कैला एते कंजूस भऽ गेलै। हाल हाल करि लै छी। आइ सब भरि पेट खतै, पहिले एते एते खाइ छलै जे एते ओते सब कोइ खतै, आइ सब मनगर से खतै। अर्जुन पोता। कथी भेलो? बौआ खाना बनि गेलो? हाँ बनि गेलै। तऽ सुन ना, कहियो बाबा एलै जे तू अपना मम्मी के जे से खाना परसि दिअ लागे। हाँ ला। जा ताले हम गोड़ हाथ धो के बैठै छियै, ला। बड़ भूख लागि गेल। जहाँ चौक चौराहा पर जाइ छी बस ताले 2-3 घंटा नहीं लोग बैठलक, ताले फुर्सत नहीं। लावा कनी जल्दी, भूख लागल है। हमरा घर में बाते नहीं बुझैत रहे। चौक पर जाइ छी तऽ हमरा चारू बगलसँ काका केना छा केना छा सब हमरा जैसे माने हवे। हमर बात के कटे हवे टोला मोहल्ला में? ए, खाना परसलो कि नहीं? या भऽ गेल छै, आबै छै। बेगर 3 घंटा 4 घंटा से एम्हर एबे। हे एम्हर सुन ता। कथी भेलै? ई प्याज जे में धलो से केला धलोगा? एक रत्ती दिमाग नाम के चीज नहीं हो के? कहलिए जे भात जोरे खाते तो भात जोरे प्याज खाए है, 60 रुपया किलो प्याज है, मालूम छो पहले बाजार में? तो कथी भेलै? प्याज जे त है। प्याज जे त है कहाँ ने? लगा प्याज नहीं खाबे हम। तो प्याज धो दिए हो घर में। अते समझाबै छी त बाते नहीं बुझे हवे। कथी भेलो ह? नहीं नहीं, हम पूछै छी नून मिरचाई सब हबे करे। हाँ। ते प्याज लाबे के कोन जरूरी है? एखन त 60 रुपया किलो दैए। तऽ छलै, हम कहलियै धऽ दहो ना, केना खतै? अगर अहू से निमन खाना होय है। आ, तऽ देखी त कते नीक खाना है। हम कहलियै तब धऽ देलको ह। तू तो त यार जैसे बिलटा के धऽ देबी की? बिलटा के धऽ देबी। तोरा सुन से हम नहीं जीते छी के। नहीं जीते छी, नहीं जीते छी। 25 दिन कहै छी आलू के चटनी कर, कुछो कर ले, कुछो कर ले, नून तेल खा ले, से नहीं खातो। आ सब बिलटाबो पर लागल हवे। देखो त अते नीक खाना के जैसे से बात नहीं बुझे हवे। खाली तरकारी लाब, तरकारी लाब। आहा देखो त रे नून भात सन खाना दोसर चीज भइए नहीं सके है। जे स्वाद नून के मिर्चाई के चटनी में है से तरकारी में आता है कहियो नहीं भ सके है। भरि पेट खाइ छी हम। देखो त बुझाइ देना कते खाओ कते खाओ समझ में नहीं आबै। चटनी जे है ना गजब के चटनी। एहन खाना एहन स्वाद देखो त नून मिर्चा के चटनी पर एकटा मिर्चाई कते स्वादिष्ट है, बाते नहीं बुझे। My कथी खेबे? खा ना तो। नहीं खेलेबा? हम खा जाइ छियै। अते नीक लगे खाय में बाते नहीं पूछ। चटनी आ मिर्चाई आ भात बहुत स्वाद है। जे एहन खाना टोला में के खाइत होत? कोई नहीं, तू ही कोई नहीं खाइत होत एते नीक खाना। खैबो नहीं करे छै, तू ही एकटा खाइ छ। हम तो कहै घर में सबके कहिए खैते। हाँ कहि देली पहिने। हाँ। सब परसले है वएह। जो खा तरुआ कोई नहीं खाइ है। वो तरुआ में पेट खराब हो जाए। हाँ हम कहलिए अते नीक खाना छोड़ के खाओ खाओ खाओ। जो घर खा लिया। हाँ हाँ खा ले। आजकल के छोरा सब माछ लाबि देने हो, मांस लाबि देने हो, कनि परोड़ लाबि देने हो, ऊपरे में जेना ढौआ रहे ओते नीक खाना। हे पप्पा, मम्मी एते खिया देलकै जे चलऽ के नहि मन करियो। गे दाई। हाँ। गे की कहियो गे, कते खैली गे, कते सबदगर लगलै गे। गे कते खाइ छै मम्मी? खाइ दे। हाँ, खाइ दही ना, हमहूँ खैली आ ओहो खैलकै, सब कोइ खैलकै तब खा कथी भेलै? खैली। खा ला। हाँ, खा बाप रे, लेली। बड़ कते सुंदर तरुआ छलो हँ। हाँ हम तऽ खैलियो हँ 5 गो। आ गे दाई। हाँ। बाबू के केहन लगै छै नून भात सब दिन? बाबू गई कते my, कंजूस है। अहाँ छिते नहि छली, प्याज के ढेसर एगो जे दऽ देली वही लागी जे बात कहलक हमरा के। प्याज नूने भात खल गई। एते कस के बजै छ, सुनि लेतै। नूने भात खल गई। हाँ, प्याज के ढेसर लागी बजै छै आइ के हमरा। दाइ, लोग एक दिन खा ले छै, 2 दिन खा ले छै, केना बुढ़वा के, बाप रे बाप, सब दिन ओकरा उहे नून भात, आलू के चटनी, नून दाइलो दऽ भात। दै छै तैयो झगड़ा। आइए दाइ, केना कहाँ एते हो। साल छलियै। आ बाप रे। ओहने कऽ कऽ हम खा लै छी कि कोनो ककरो से कतु कऽ कऽ कभी बनाबऽ बनाबऽ। आइ के दाइ, एगो बात कहू, बाबू बहुते दिन से ना हो। हाँ, ओ कमाइ छै तऽ एगो ढौआ नहि निकालैत रहै छै कुछ भी। कहूँ लागी रा। हाँ, हमरो मन के। तऽ ओले न जा। सुन। चला, निकालि अबै छी ओ पप्पा। आइ पाव हो पाव। है। निकालऽ पड़तै। झाड़ा ने फिर ले तो। जो ना नाक फाड़ दे के। से बताओ। जो ना। ना टोपै नहि, हे भगवान, एते तरुआ खा लेलकै ई। ते यहाँ के दे के तरुआई ने महकी छी के। धीरे धीरे बोलू ना, बाबू छै अंगने में। हमरा तो हंसियो लगी के दाई के केना दे आ भकोस भकोस के खाइत रहै छै। दाइ, वही जब बैठ कऽ तकै छै ना, कथी कहै, एहन खाना केओ गाँवो में नहीं खाइत होतै, सच में नहीं खाइत होतै की। दाई गे, जो ना आराम करके हम अच्छा, आराम करै छी। हम जाइ चलू छी। दाइ, अथी दाइ, हम घर जाय दै छी। हाँ, चलू। चल। जाओ जाओ, जाय दियौ। चल। अरे बाहु बाहु, छोरा ये जे तक लग घिनाई नहीं होता दादा, बाहु बाहु। अरे गेट बंद करके झाड़ा फिरना ससुरा नहीं तर। उफ, बेल्ट खोले पड़ले होते। आह। आह। भरि पेट खा लेली। एहन खाना से तऽ देह तऽ बम बम करे। अरे अरे अर्जुन, रे पोता रे। केला हला केला हा। पानी हेरा गेल, गला लागल। पप्पा हौ। अहाँ कथी भेल? हौ। कथी भेलै? पानि या तऽ कहू ने कथी भेलै? कथी भेलै? कथी? पानि पानि ला ने, पानि। पानी दिनो, कथी पानी दिनो हो, पानी दिनो, पानी दिनो तोरा, बाप रे बाप। खाइ छै ने आयो। तरकारी खाइ छै हे। कहैत रहै छै, खाना नून भात खाना, पानी पिया, पानी पिया, पानी पिया ना। तोरा जे रख जो समझाबी, अब बाबू तरकारी लबा, ये लबा, उ लबा, त मां बड़ नीक भोजन है, जाहे से हमरा नीक लगैया, मन मन अथी भेलो। भात लेबो आरो नून। आइ दे तो, ए दियो ना चटनी भात हमरो। वही पर तो गला लगी है, सुखले सुखले खाई तो गला नहीं लगता। भात तरकारी। काई हो, हम तोरा पूछै छियो, तोरा से बेसी कोई कंजूस है? एते कंजूसी करबा, बैठ जाबा त लके चलि जाबा। रे, एहिमे कंजूस के कोन बात है? भात खाइ तऽ लोक के गारा नहीं लगे है। भात खाइ त गारा लगी, नून भात खाइबो त बेसी गारा लगी ना। गर्दन घसा जाते। दालि। केना तोरा बढ़िया लगै छौ बाबू, हमरा समझ में ना अबैया। केना कहने बढ़िया लगले? तू तू खाइते है, तू खाइते है। खाइते नहीं नून भात। हो, सुना त, हम तोरा पूछै छियो, एना जे तू करै छ, एना जे सुखले भात आ नून मिरचाई के चटनी आ सुखलका मिरचाई जे खाइ छ, मरि जेबा त लके जेबा आय? केकरा लगी तू धन संपत्ति अथी करनी छो? एते कंजूसी बनती हो आइयो के समय में? अब कंजूसी वाला समय है। देख, जानती तब की कहती, जेकरा घर में इतना कथू चीज के जरूरी नहीं तेहने करी। आ रहै छै खाली पंचायते में, आ घर में अबै छै त खाइ छै नून भात। कथी कथी नहीं हमरा घर में? हैं त कथी कथी अपने खाइ छै आ न जे छै घर में केकरो कहै छौ बना के खाइ के लागी। कथू ने तऽ दालि भात तरकारी एगो चटनी तऽ लोक खाइ छै। तो वह तो चटनी भात निमन लगी खाए में ना। आ, जा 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 जा, तोरा हम कथी कहियो, छोड़ दे। तो के तू समझाबी, बेकारे में हम तोरा सबके बजा देलियो ह। है। एक दू दिन और जे बुढ़वा के जे होती ना गारा लगती ना तब अपने बात- दिन तरकारी ये पीना। दाइ, जे नहीं तेने छोड़ दियो। छोड़ दियो। अब जे हमरा पसंद करी वहाँ। सुनू ना, तरुआ बनेली से है? हाँ। है किनका कि ना है? हाँ। हमरा भूख लागि गेल फेर। आओ दै छी। हमरा दे पहिले। जो जो जो। तू खैबी? नहीं, हम नहीं खाबे, जो। छोड़ दे, खाइ दे नून भात। हम ला, ला, खाइ दे। तरुआ खाइ दे। ला। ओकरा नूने भात नहीं मन लगै छै, खाइ दे।